पछिला समयमे पूरा विश्व युद्ध, तनाव, गृह युद्ध आ राजनीतिक खींचातानीसँ ग्रस्त छै। सबसँ बड़का उदाहरण रूस यूक्रेनके युद्ध, इजरायल आ हमास बीचके युद्धके लऽ सकै छी। ओना पछिला किछु महीनासँ इजरायल आ हमास बीचके जे युद्ध छै ओ शान्ति समझौताके तहत युद्ध विराम छै, लेकिन युद्ध अखनो धरि जारिए छै, पूर्णतः युद्ध समाप्त नहि भेल छै। आ कतेको देश गृह युद्धमे फँसल छै तऽ कतेको देश राजनीतिक तनावसँ भरल छै। ई गृह युद्ध अंतर्राष्ट्रीय स्तरके युद्धके बीचमे रूस आ यूक्रेन बीचके युद्ध सबसँ बेसी चर्चा पछिला समयमे पाबि रहल छै। रूस आ यूक्रेन बीचके युद्धके समाप्त करऽके लेल या कही युद्ध विरामके लेल मंगल दिन अर्थात आइसँ वार्ता शुरू भेल छै एक दोसरके देशके प्रतिनिधि सब बीच। आ सऊदी अरबमे जे अखन रूस यूक्रेनके युद्धके लऽ कऽ जे वार्ता चलि रहल छै ओ निष्कर्ष पर पहुँचतै या नहि पहुँचतै से अलग विषय छै, ओ भविष्यमे पता लगतै, मुदा अखन मध्यस्थता सऊदी अरब कऽ रहल छै। सबके मनमे अवश्य प्रश्न उठैत हैत जे सऊदी अरब किया एहि ई पछिला समयमे युद्ध सबके मध्यस्थता करऽके रुचबैत आबि रहल छै। सऊदी अरब भऽ सकैए जे सऊदी अरबके जे अखन छथिन सलमान, मोहम्मद बिन सलमान, से रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन आ अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप दुनू संगे हिनकर संबंध बढ़िया छै। ओहू हिसाबसँ भऽ सकैए जे सऊदी अरब एहिके मध्यस्थता करऽ सफल भेल छै, मुदा युद्ध विराम हेतै वा नहि हेतै से भविष्यके बात छै। इम्हर सऊदीएके पड़ोसी देश छै कतार। कतार सेहो एहन एहन युद्ध सबके पछिला समयमे मध्यस्थता करैत आबि रहल छै। जे अंतर्राष्ट्रीय समाचार पर बेसी ध्यान रखैत हैब तऽ हुनका सबके मनमे ई प्रश्न जरूर उठैत हैत जे आखिर ई अंतर्राष्ट्रीय युद्ध सबके मध्यस्थता करऽके लेल सऊदी अरब आ कतार किया आगू आबि रहल छै। सऊदी अरबके जे बात करबै तऽ सऊदी अरब पछिला समयमे आक्रामक रवैया अपनबै छलैए। आ किछु दशक पहिने जे जेबै तऽ सऊदी अरब यमनमे बमबारिए कऽ कऽ ओकर गृह युद्धमे हस्तक्षेप केने रहै। यमन सरकारके समर्थन करैत सऊदी अरब हुथी विद्रोही सब ऊपर बमबारी केने रहै। संगे सऊदी अरब पर बहुते आरोपो सब लगैत आयल छै जे सऊदी अरब पर लेबनान सेहो किछु दशक पहिने आरोप लगौने रहै जे तत्कालीन प्रधानमंत्री के हिरासत में राखि कऽ हुनका राजीनामा कराबऽ लगौने रहै। तहिना सऊदीए अरब के विपक्ष में आलोचक कही, विपक्ष नहि, आलोचना करब में प्रखर भऽ कऽ आलोचना करऽवला एक गोटे पत्रकार के हत्या भेल सेहो तीत अनुभव पूरा संसार के संग छै। ई आक्रामक रवैया अपनौला के बाद में सऊदी अरब पछिला समय में अपना आप के शांति समझौता के लेल मध्यस्थकर्ता के रूप में ठाढ़ करैत आबि रहल छै। मोहम्मद बिन सलमान के ई बात बुझल छनि जे सऊदी अरब ल एकटा मात्रे विकास के आधार छै, ओ तेल निर्यात। ई जे ईंधन निर्यात के बल पर कते दिन टिकब से हुनका मस्तिष्कमे आबि चुकल छै, जाहिके बादमे ओतुका सरकार आ मोहम्मद बिन सलमान सेहो विकासके अलग अलग आयाम सबके खोजीमे लागि चुकल छथिन। अंतर्राष्ट्रीय लगानीकर्ता सबके आकर्षित करबाक उद्देश्यसँ पछिला समयमे सऊदी अरब आक्रामक रवैया नहि अपना कऽ मध्यस्थकर्ताके रूपमे अपना आपके शांति दूतके रूपमे ठाढ़ करऽ चाहै छै, जाहिके बादमे यदि शांति ओहि मध्य पूर्वमे शांति स्थापित होइ छै तऽ बाहर बाहरके लगानीकर्ता सबके सऊदी अरबमे लगानी करऽके वातावरण निर्माण कऽ सकै छी, से हुनका सबके मस्तिष्कमे ई बात छै। तैँ पछिला समयमे सऊदी कोनो देश प्रति आक्रामक रवैया नहि अपना कऽ मध्यस्थकर्ताके भूमिका निर्वाह करैत आबि रहल छै। सऊदी अरब जे छै से हमास आ फतह जे दूटा समूह छै, पैलेस्टाइनी समूह, ओहि बीचके जे युद्ध रहै ओहिके समाप्त करब भूमिका निर्वाह केने रहै। पछिला समयमे रूस आ यूक्रेन बीचके सबसँ चर्चाके विषय जे युद्ध छै, ओहूके युद्ध विराम तकके मार्ग बनाबऽके लेल अखन मध्यस्थकर्ताके भूमिका निर्वाह कऽ रहल छै। आब बात करब जे कतारके। कतार सेहो सऊदीके पड़ोसी देश छै, मुदा दुनू देश बीच अनबन छै, लेकिन एक दोसरके मध्यस्थकर्तावला जे भूमिका छै ओहिमे हस्तक्षेप नहि करै छै। मुदा दुनू देशके एक दोसर सङ्गे नहि बनै छै। जाहि देश सङ्गे सऊदी अरब जाहि देश सङ्गे सऊदी अरब मध्यस्थता करै छै या जाहि समूह सङ्गे सऊदी अरब मध्यस्थता करै छै, ओहिमे कतार इंट्रेस्ट नहि रखै छै। ओना एहनो छै जे कतेको मुस्लिम संगठन सब जे छै, अतिवादी संगठन सब जे छै, जेकरा सङ्गे कतार नहि बात कऽ सकै छै, तेहन समूह सङ्गे सऊदी अरब बात करै छै। जेकरा सङ्गे सऊदी अरब नहि बात कऽ सकैए, तेकरा सङ्गे कतार बात करैत आबि रहल छै। कतारके जे बात करबै तऽ कतार सन् 2020 में तालिबान अमेरिका समझौता सेहो करौने रहै। ओ समझौताके बादमे अमेरिका जे 18 वर्ष धरि तालिबानमे रहि कऽ, अफगानिस्तानमे रहि कऽ तालिबान सङ्गे युद्ध करैत आबि रहल छलै, ओहिके समझौताके बादमे ओ युद्ध अन्त भेल रहै, जाहिमे कतार महत्वपूर्ण भूमिका निर्वाह केलकै। जाहिके बादमे अमेरिकी सेना अफगानिस्तानसँ अमेरिका स्वदेश फिर्ता भेल रहै आ फलस्वरूप 18 वर्षके युद्ध अन्त भेल रहै। तहिना जे बात करबै तऽ 2010 में हुथी आ यमन सरकार बीच कतारे समझौता करेलकै आ यमन के जे ओ गृहयुद्ध रहै ओहिके शान्ति समझौतामे परिणत कऽ कऽ ओतऽ शान्ति बहाली कराबऽ सफल भेलै। आब एकटा प्रश्न ई उठै छै जे सऊदी अरबके तऽ भऽ गेलै जे ओ अपन नया विकासके आयाम सब खोजि रहल छै, आखिर कतार एना किया कऽ रहल छै? तऽ कतारो सङ्गे ओहने समस्या छै। कतार गैस निर्यात करऽ चाहै छै आबऽवला दिनमे पूरा विश्वमे, आ कतारके जे एकटा खाड़ी छै जाहिमे तेलके भण्डारण आ गैसके एकटा स्रोत भेट रहल छै जे ईरान तक फैलै छै, आ ईरान सङ्गे ओकर सम्बन्ध राखऽके बाध्यता छै। ओहू दुआरे ईरानो सङ्गेके सम्बन्धके लऽ कऽ सऊदी अरब सङ्गे कतारके नहि बनै छै, किया तऽ सऊदी अरब ईरान सङ्गे दूरी बनबैत आबि रहल छै। इएह कारण छै जे कतार आ सऊदी अरब अपन आक्रामक रवैयासँ नहि कि मध्यस्थकर्ताके रूपमे अपना आपके आगू आनि कऽ पूरा विश्वके सामने अपना आपके शान्ति दूतके रूपमे ठाढ़ करऽ चाहै छै, आ सङ्ग सङ्गे अपन देशके विकास ओकर सबके दुनू देशके पाछाके उद्देश्य